कथी करू नहीं करू कुछ समझ में नहीं अबै हमर नोट सब केना हेरा गेलै आँय मूसा जे लऽ जेतै तऽ फाड़ि चीर देने रहितै घरमे एको गो पेपरो नहि देखलियै हम। हमरा बुझाइ हब एहिमे हमर भौजीके हाथ है, हमर भौजिए कुछो कयने है, कुछो समझेमे नहि अबै हब। तो वही दुआरे नहीं हम गाँव घर नहीं अबैत रहै छी, एकोटा छड़ा छेड़ के नहीं देखै छी, साफे मन नहीं लगैत रहै है। हेरो बा, ई तऽ पोठिया बुझाइ रहो, एहि लए बैठ के ई कथी करी है पोठिया? तभिए से माथा दुखाए, कथी करू नहीं करू कुछ पोठिया कथी भेलु है? कैला तू अते टेंशन में छे? कथी कहियो दिया, बहुते बड़का टेंशन हो हमरा। रे टेंशन हो कोन बात के? गर्लफ्रेंड धोखा उखा दऽ देलको की? रे सार तकला तोरा उहे फुराय हव, हमरा टेंशन हव हमर नोट सब हेरा गेल तै बात के, आ तू गर्लफ्रेंडे गर्लफ्रेंड तू सार शहर में रखने छे से बुझै छियै? नोटबुक हेरा गेलै, नोटबुक, अरे नोटबुक लऽ कऽ होय कथी? रे सार तू शहर में पढ़ी नहीं छे, तू ओए गरी छे। रे सार नोटबुक केकरा के उहो न मालूम, पैसा के कैला उड़बी छी बाप के? रे पढ़वा के झर, ओते पढ़वा नहीं बन, चल जाइ छी गांजा पिय, मूड फ्रेश कर देबो। रे सार नसेरी, बाप शहर में पढ़ लागी भेजने हो, तू एक गांजा पिय के लागी भेजने हो, दिमाग के को रती न सार तै दुआरे बुझाइ तकला बना देने तोरा। रे पढ़ाई लिखाई के साथ साथ कनिका एंजॉयो करऽ पड़ी है, चल ना। रे भाई वन एंजॉय नहीं करे के ऐसे गेले कि नहीं, वन आई तू हमरा मूड सनकल मारे लगबो हम कह दे छु जो। देखो केला होते लैंग लैंग कर छ हमरा जोरे, रे आरो माथा खराब होय छो। रे तकला जो ना, जो ना यार, जो ना तू गांजा पी के ना, जो ना, जो ना पी के ना। जे भाग ना सार रे, जो ना, नहीं भाग जोरे ना। तो जो भाग। सार आरो टेंशन, आरो टेंशन दिया अभी छे सार, एही लागी बाप बुझाई शहर में भेज देने पढ़ लागी, दिमाग पागल कर देलक। आर बैठल छली कते बढ़िया, आ टेंशन दऽ देलक। बिजली, ये बिजली, हाँ। अतः जाओ। कथी कथी सब घटल हवे से कहू हमरा, बाजार जा रहल छी। बाजार जाइ छियै? बाजार जाइ से पहिले हमरा अहाँ से जरूरी बात करे के है। जरूरी बात? कोन बात? एगो बात हमरा कहू तऽ, सब दिन एहने ते दिन दुनिया चलतै कि भविष्य के लागी किछो सोचै छियै कि नहि? भविष्य? रे कते नीक आनंद खुशी परिवार अपन चलि रहल है, ताहिमे भविष्य सोचे के कोन बात रहि गेलै एहिमे? अहाँ में नहि, इहे एगो खासियत यऽ, लूटि के लाबै छियै कुटि के खाइ छियै। नहि नहि, अहें एगो बात कहू तऽ, बैंक में कते लाख रुपया जमा कऽ के राखने छियै भविष्य के लागी? एहन बात बजै छी बिजली, एगो बात कहू तऽ, रे बैंक में पैसा जमा करऽ के लेल पैसो रहक चाही ने, जे कमाइ छियै से घर परिवार में खर्चा में आ पोठिया के पढ़ाई में उठि जाय तऽ कतऽ से हम बैंक में हम ढौआ जमा करियै? बड बढ़िया करै छियै, एहने करू। आदमी 10 टका खर्चा करे है ना तऽ 2 टका बचाइयो के राखे है। आया अपना दुनू कोई 2 प्राणी छियै, काल्हि हेबै 3 प्राणी, 3 प्राणी से 4 प्राणी, ओहि के लागी नहीं सोचबै? आइ अपना दुनू कोई के धिया पुता नहीं है, लेकिन काल्हि के दिन में तो धिया पुता होते ना, ओकरा भविष्य के लागी सोच के राखऽ पड़तै ना पहले से। ओ माने धिया पुता काल्हि होते तऽ भविष्य के टेंशन लू, लेकिन अखन जे है पोठिया रे हमर अहाँ के धिये पुता है नहीं है, ओकर भविष्य नहीं देखबै तऽ केना हेतै? हाँ, हमरा जेना बुझाइया अहाँ के बुढ़ापा के सहारा नहीं अहाँ के भाइये बनत, तै लागी बेटा बेटी नहीं जन्माबै छियै। अते लोग जे दुनिया में धिया पुता जन्माने है, कै लागी जन्मेने है? भाइये के पढ़ेतै लिखेतै डॉक्टर इंजीनियर बनेतै तऽ भऽ जेतै ने। बिजली केहन बात अहाँ बाजि रहल छी रे, हम सपनो में नहीं सोचने छली कि हमर घरवाली हमरा भाई प्रति एहन सोचतै। रे अपना माई के हम वचन देने छी, वचन कि जा तक हमरा सांस रहतै ता तक अपना भाई के पढ़ा लिखा क नीक इंसान बनेबै। देखू हम अहाँके जे समझा रहल छी ने, अहाँ गलत समझि रहल छियै। हम अहाँके नहि कहै छी अहाँ अपन महतारीके वचन तोड़ू, लेकिन हम अहाँके ई कहै छी जे 2 रुपया बचाइयो के राखू काल्हिके लागी। हे ओते टेंशन अहाँ नहि लिअ, घर के गार्जियन हम छियै, केना के चलतै घर से हम बुझै छियै। अहाँ के पेट भरै है नहि, ओतबी से काम राखू। कहू कथी कथी लिअ के है, जाइ छी बाजार। पेट भरि गेलै बस भऽ गेलै। अरे कथी लिअ के है सामान कहू ना, हम बाजार जाइ छी। कथी लेब? जाउ ने कठोर उठा लेब चलि आयब। भगवान एनी टाइम रहतो बक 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 बकवास करे, जे मानल से हम लऽ लेब। कथी करू कुछ समझ में नहीं अभी हब। एक हमर परीक्षा रखती आयल है, परीक्षा में हम कथी लिखबै? हमरा कुछो नहीं बुझाय अब। ये पोठिया। हाँ भौजी। कथी भेल गेलै भन भनाइ छियै? ए भौजी कथी कहू, भरि साल के मेहनत हमर बर्बाद भऽ गेल, हमरा कुछ समझ में नहीं अबै हब। भरि साल के मेहनत कैले ओना बजै छियै, कुछो भेल ग से आ मन केले ओते छोट कयने छै अहाँ? ए भौजी मन केना नहीं छोट होतै से कहू तऽ। हमर परीक्षा लगतियायल है आय, ओते मेहनत कऽ के हम नोट सब बनेने छलियै, सर सब कहने छलियै तऽ कॉपी में लिख के धैने छलियै आ सब हेरा गेलै, कुछ समझ में नहीं अबै हमरा। अच्छा तऽ कॉपी किताब अहाँके हरा गेलै? जा बिजली दीदी एते रौदा हो गेल है, घूरा पर बैठल छी अहाँ, बेसी जार होइया? से बात नहीं है कनिया, घर में रहै छी नहीं तऽ ठंडा लग जाइ है। आ ये दीदी तऽ लोग कॉपी किताब के घूरा तपै कि जरना लऽ के तपै है? से बात नहीं है कनिया, ई पुरना किताब सब है कि पठिया का अगले साल के है, तऽ कहलियै घर में कथी ले रहते धैल, तऽ आगे तापि लै छियै। दूर जाओ दीदी, कॉपी किताब के कहीं आगि फूकि कऽ जरेलकै या बेच लीती कबाड़ा वाला के हाथे पैसो भऽ जायत। दूर जा कनिया, कथी ले हम 2-4 रुपया के लोभ में कबाड़ा वाला के दऽ देबै, आगि तापि लेली तऽ बढ़िया बात है ने। ए भौजी कथी सोचऽ लगली अहाँ? नहीं नहीं कुछो, कहलियै अहाँके कॉपी किताब हरायल नहीं है, अहाँके भौजी है ना से घूरा फूकि कऽ जरेले है। घूरा फूकि के जारि लेलकै? ई बात अहाँके के कहलक? ये हमरा कोई नहीं कहलक, हम अपना नजर से देखली। ओहि दिन गेल रही अहाँके घरे काम से तऽ पुछबो के लिए हम गेलियै कैला कॉपी किताब जरबै छी, तऽ कथी कहै ए पुरनका धुरनका है तऽ जरा कऽ तापि लै छी, से कहल हमरा। अच्छा से बात है ने, तै पर भौजी हमरा गाल नहीं लागऽ दै छलियै, ई राजनीति खेली है, रोक के एकरा हम। कथी भेल, कुछो सोचऽ लगलियै? नहीं भौजी है एना नहीं भऽ सके, हमर भौजी केना हमर कॉपी किताब जरा देती से कहू तऽ? आँय अहाँ झूठ बजै छियै। अहाँके विश्वासे नहि होयत, आब कथी कहू, केना कऽ समझाउलू? नहीं नहीं ठीके है। बाबू बा। हाँ कतऽ चलि गेल हो निम्हा हो? रे भाई कतऽ जेबै, बाजार जाइ छी घर के राशन सब लाबऽ के लेल। ये पोठिया कतऽ ह? परीक्षा देबऽ जाय के है। परीक्षा? हाँ। तोरा सबके परीक्षा हो? हाँ तऽ फाइनल परीक्षा होबऽ जा रहल है तऽ कथी? रे कहाँ हमरा लै छोड़ा बाजल ग? नहीं कहल ग? नहीं। हे तोरी में तकरा कहने छली कि तैयारी सैयारी भऽ के चलिहे आइ, तऽ घरे नहीं ह। रे कहाँ घरे छै, ओकरा कहाँ देखली ह? अच्छा भैया कतौ हेतै नहीं तऽ हम दुनू भाई खोजि के चलि जेबै एग्जाम दिअ के लागी। लेकिन एगो बात भैया हो, पोठिया के तोरे तोरे कुछ होइ छ, बड़ी उदास बड़ी टेंशन में रहे है, पूछबो करै छै तऽ छोड़ा नहीं बता दै है। टेंशन में रहे है? हमारा ला तऽ कते नीक हंसी खुशी रहै छै, हंसी खुशी खाइ छै पियै छै पढ़ऽ जाइ छै। पता नहीं पोठिया के दिमाग में की चलै छै भैया, लेकिन एगो बात औरो बजै छल कि हम पढ़ाई लिखाई छोड़ि देबै, पढ़ल लिखल हमरा मन नहीं करे है। तब हम ओकरा समझलिए बुझलिए दिलासा देलिए ग। हे केहन बात तू बजै छै नरजीत रे, रे उ पढ़तै लिखतै नहीं तऽ कथी करतै एखन? आँय वएह बात तऽ हमरा नहीं मालूम कि केला एना ई छोड़ा करि रहल है, तेहा से तऽ तोरा से बुझा हम चाहलिए ग। रे हमरा लग बड़ चिकन रहै छै, खाइ पियै छै, सब चीज करै छै, तोरे तोरे तोरा सब लगनी कथी उ है हमरा थाहे नहीं चलैया। ठीक है अभी जा, बाद में दोनों भाई बतियाब, हमरा सबके लेट होत फेन परीक्षा तरीक्षा दी। ओकरा लऽ कऽ जइहे समझा कऽ परीक्षा लेबऽ लागे। हाँ जेबे करबै। ठीक छै। आइए भौजी एगो बात कहू तऽ, आ हाथ धो के हमर पीछा केना पड़ल छी से कहू तऽ? आँय ये कथी बाजै छियै, मति उति सनक गेल है की? देखियो भौजी हमर मति उति नहीं सनकल बुझलिए। एगो बात अही कहू तऽ, भैया आपके मेहनत करके हमरा ऊपर अते पैसा जियान करे, आ केना हमर कॉपी सब जरा देलिए? बेसी जब बाज रहो तऽ मुंह में झाड़ ठुस के मारि देब। हाँ ये अहाँके किताब कॉपी हम कैला जारब? आ के कहलक एहन बात? के कहते, जे देखलक से कहलक ने। कोन भाई खाओ की हमर साय का बाप भैया डाही बेटा खाओ की साउतीन झूठे फूसे का हमर नाम फंसे लगा, कनका ओकर नाम कहू त नहीं हम नाना गाम के रास्ता देखा ली त फेर कैला हम बिजली। देखियो भौजी केकरो गाइड नहीं पड़ियो, एगो बात कहू त हमर एग्जाम आब तो आबऽ वाला है, अब हम एग्जाम में कथी लिखबे से कहू त? अते मेहनत करके हम लिखने चलिए आ उ केना जरा देलिए अहाँ? फेर अहाँ हमर नाम लगाबै छी जराबऽ के? के कहलक ग से? कथी प्रूफ हब? के कहल के? उ इना जीतना ओकर भौजी कहलक हमरा। ए उ साउतीन झगड़ा लगे लगा, एक में दू लगा के अहाँ के कहलक ग। उ देखलक हमरा अंगना में घूरा पजार न आ कहू भौजी अहाँके, हम अहाँके कुछो कहू नहि सकै छियै। कथी अभी हमरा मन में बीती ने से हम ही जानी छियै। एगो बात कहू तऽ भौजी, हमरा जगह पर अहाँके बेटा जे रहिते तऽ अहाँ ओकर कॉपी किताब जरैतियै? कहू ना, बोलू ना। ये बौआ, हम सच्चे कहै छी, हम अहाँके कॉपी किताब नहि जरेली ग। उ सब दिन झूठे फूसे के अहाँके झगड़ा लगेलक ग। एगो बात अहे कहू तऽ बौआ, उनटे हमरे घर वाला खेती पाती कऽ कऽ अहाँ ऊपर एते लगानी लगाबैया, पढ़ाई लिखाई में ढौआ दैया, किताब कॉपी किनक लागी ढौआ दैया, आ उ किताब हम केना जरा देबै? अहीं सोचू न, हम कोनो बच्चा छियै जे हम नहि बुझबै कॉपी किताब जरा देबै? भौजी, हम अहाँके बारे में सब कुछ जानी छी, अहाँ केहन छी, लेकिन अहाँ झूठे फूसे के हमरा पर माया नहीं देखाओ। साँचो कहै छी बौआ, माय क्रिया कहै छी, हम अहाँके किताब कॉपी नहि जरेली ग। अहाँ विश्वास करू आ चाहे नहि करू। छोड़ू न, कथी विश्वास करू, सब तऽ भगवान ऊपर में देखबे करी ने, छोड़ू। गे my, गे my, एहि सौतीन बेटीके अते हिम्मत, हमरा अंगनामे आबि कऽ हम कथी करै छियै नहि करै छियै सबटा आइडिया लऽ कऽ आ पोठिया कऽ कहि देलकै। केना नंबर के बहाना आयल छलै छल कऽ कऽ तोरा साथ छल जे हम छलबो ने तब तू देखिय सौतीन। पोठिया कहाँ कतौ देखै छियै पोठिया के हम? ओकर भैया कहलकै घरे नहि है, चोरी में हम सख्तर खोज खोज लेलियै, पोखरी तोखरी पर कतौ नहि भेटलै। ई अपना साथ साथ हमरो बुझाइ एग्जाम। रे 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 रे, पागल भऽ गेली, दिमाग खराब भऽ गेल तोरा। रे भाई, कथी बोलू, कैला एना बजै छै तू? कत तोरा मालूम हो कि नहीं मालूम है कि आई एग्जाम है? हैं? एग्जाम है तो जो तू देगा, हम नहीं जो हमरा ना। कथी बोले छी तोरा? तोरा दिमाग से नहीं गेलो कि हैं? एग्जाम तू भरि साल पढ़ के अभी एग्जाम दिला नहीं, कथी भेलो तोरा? कथी के दिक्कत भेलो? ए यार, तू हमर टेंशन नहीं बुझ सकै छी, हमरा अभी बहुते बड़का टेंशन हो माथा पर। रे, कतबो बड़का टेंशन रहते लोग के तो भरि साल पढ़ के लास्ट के फाइनल एग्जाम नहीं देते रहो। रे भाई रे, हमरा एग्जाम दिया के लागी कुछो नहीं, पैसा उसा कुछो नहीं, पैड पेन उन कुछो रह के चाहिए तब नहीं एग्जाम दे, तू नहीं एग्जाम दे दी हम। रे भाई, एनी सुन, कनि ठंडा दिमाग से सोच, हम किन देबो, चल तोरा जे जरूरी के सामान हो ना हम किन देबो, हम अपनो किनब। आँय, एगो बात सोच तऽ भाई रो, और भैया तोरा पर कते मेहनत करो, तोरा पर कते विश्वास केने हो, आँय, आ तब तू कहै छी हम एग्जाम नहीं देबे। अच्छा दिया ठीक है, ले तू अब एहन भऽ के हमरा कहै छै ने तो चल, लेकिन हमरा भीतर से मन एग्जाम दिया के नहीं करी, हम बात बुझ चल ले यार। नहीं करते एग्जाम देके, तू बता से। आब तू कहै छी तऽ जाइ छी। रो तोरी के, तू तू नहीं नहीं कतऽ जाइ छी रौ? कतऽ जाइ छियै रे? परीक्षा दिया जाइ छियै। आइ रौ, हम कहलियो गांजा पिए जाए तऽ गेबे नहीं केलियै, आ एकरा जोरे कथी परीक्षा दिए जेबे? अरे धनराज रे, शहर में काका काकी तोरा पर ढवा इएह ला खर्च करे हो, गांजे पिया के लागी रहो? आँय रे, तोरा से नीक तऽ हम सब छी कि गाँवो में रह के पढ़ाई अभी तक नीक से कर रहल छी, एकोटा नशा पानी नहीं यूज करे छी, बुझलियै? आ जाइ छियो हम काकी के कह के लागी से गांजा पी रहल हूँ। नहीं नहीं नहीं, ओहन वाला बात नहीं है, कहियो काल टेंशन भऽ जाइ है ने तब मात्रे पी लै छियै। रे भाई रे, हे ई बात भूलो कनी कि हमरा माय बाबू के, बुझलियै? रे इनर्जी, ई पढ़ा वाला विद्यार्थी तोरा बुझाए रे? हम टेंशन में बैठल छली, हमरा कह के चल ना गांजा पिए के लागी, एकरा जोरे जम गेल लीती तो अभी हमहू बिगड़ गेल लीती। हाँ। सारे एक नंबर के गछ पीबा। धनराज, तोरा दिमाग नहीं हौ रे? एगो कहावत है, जब ककरो भला नहीं कर सकै छी तऽ बुरो नहीं करे ककरो सोची, बुझली ना? तू जकरा गांजा पिए के सिखा देबी, बेचारा केना दुख तकलीफ काटि के पढ़ि लिख रहल छै तोरा मालूम छौ? आँय, तू अपन भविष्य तऽ बिगाड़ि रहल छै, साथ साथ दोसर के भविष्य केला बिगाड़ै छी तू? रे, एकरा टेंशन छली ताहि दुआरे कहले चल किन के गांजा उजा पी लिए, मूड फ्रेश भऽ जेतै। तू कते लेक्चर झाड़े लगले गे यार, ओते कोनो लेक्चर के हमरो टेंशन बढ़ा देबे तू। अरे सा दिमाग न, शहर में उहे पढ़बी हो, टेंशन के दवाई गांजा होय है, तै पर सार तू तकला भऽ गेल छ, भाग। छोड़ छोड़ ओकर बात छोड़, चल अपना सबके लेट हो एग्जाम है। दो जो भग भग।